हाँ कही ने। करे ला ना। तू तऽ बलो से जिद करै छी के। नहि बुझै छ कहै छै ने कतऽ कहै छै कि कनि जा कहै छै ने सएह करे ला बाबू गोर ला। बड़ी स्टैंडर्ड मकान देखै छियै, घर दुआर बढ़िआँ छै। एहि घरमे तऽ गारंटी छै भेटतै हमरा कस्टमर, भेट जेतै। एहन एहन घरमे लाइफ इंश्योरेंस नहि करतै तब कोन केहन घरमे करतै, एकदम बुझऽ पड़तै। ओना नहि रहै छै गाम देहातमे, बहुत आदमीके थाहे नहि रहै छै इंश्योरेंस ककरा कहै छै, ओकर मतलब की छियै। जाके एकदम देखऽ पड़तै, कहऽ पड़तै। केहन काका यौ बाबा, के ने भाई साहब यौ, के ने भाईजी यौ? नमस्कार भाईजी, नमस्कार। नमस्कार नमस्कार। यौ यौ, बैठू बैठू। कतौ जाइके जतरा बनेमे? हँ, जाइके छै हमरा, बाजारके काम छलै की, ताहि दुआरे। की बात? बाजारके काम रहै? हँ। सर, बात तऽ कोनो नहि छै। हँ। आ, यहाँ इंश्योरेंस तेन केना छियै, लाइफ इंश्योरेंस? इंश्योरेंस? हँ। की होइ छै इंश्योरेंस? कए की करा के छै इंश्योरेंस? बुझलो नहि छी ने? हँ, ओहि सब सम्बन्धी हमसब की अपन खेती गृहस्थी करे वाला लोग, खेत तेत केलू, बाजार शहर गेलू, घूमि फिर के एलू, ओहि सब आदमी कुछो नहि। देखियौ, ई पहिलुका जमाना के बात रहै, बुझलियै भाईजी? हँ। अखनी हालमे की छै, नया जमानामे इंश्योरेंस एकटा एहन चीज छियै, यहाँ मरबै तबो अपन धिया पुताके लागि कुछ कए के जेबै, से हिसाब से होइ। यहाँ 2 लाख रुपया जमा करबै तऽ 10 लाख रुपया इंश्योरेंस, ए, उ 8 बात लाख रुपया देत। नहि नहि, मरियो उ जेबै तऽ- बात हम ओ सुनू ने। ने, उ बात बुझनो छियै हम। नहि बुझना छियै? खूब बुझनो। भाईजी, बीच में यहाँ लड़की के शादी करू अपना बेटी का, चाहे यहाँ का माँ मर गया, बाबूजी मर गया, बीच में यहाँ का पैसा का काम पड़े तो पैसा अपने दै छै लाइफ इंश्योरेंस छै, लाइफ इंश्योरेंस वो अपने ओने से पैसा दे। हाँ, पैसा यहाँ कखनो ली, कखनो ले ली। उ बात हम बुझनो छी। की बुझना छै भाईजी, से कहू तऽ। उ टाका दए कऽ आ टाका लै वाला भाग कते टाका हमर बुड़ि गेलै, बुझलियै ने? अच्छा, चाय तऽ पी के जाब अहाँ। सुनू ने, कहै छी, बैठू बैठू हमरा जरूरी काम बैठू ने। छै। चलि जायब, नहि कोनो बात, बैठू ने। ओते इंटरेस्ट हमरा हम ओहि सब यहाँ चीजसँ नहि। झगड़ा करै छी, कोनो बात कहै छी, अल्टर बात कहै छी, व्यवस्था कहै छी, अपना घर पर आयल छी, यहाँके घर पर सही यहाँके बात छै। समझाबै छी। देखियौ, हमरा हर घर पे एल छै ने तऽ आलू कोबी दालि भात तरकारी बनैया, मस्त से घी पापड़ अचार खा लिअ आ पानि पी कऽ आराम करबै तऽ आराम करू, नहि तऽ सीधे पवेलियन के तरफ लोग। लगैया भरिसक यहाँके बहुत ठक के पाला पड़ि गेल रहै। हौ, एहिना एलै एकटा बैंक वाला, कहलकै एना किया ने लिअ, पहिले 10,000 दिअ पड़त आ तकर बाद 20,000 भेटत। कतऽ गेलै ओ 10,000? भाईजी, हर जगह ओहने नहि ने होइ छै, हमहूँ ओहने नहि महे छियै हम। बेचने रहियै पर्रू, देखियौ ओहिना छै, बगैर दूध बगैर पर्रू बान्हल छै। महे बेच लेलियै, ओहिमे के देलियै। इएह लोभ, अहाँ 2 लाख देबै तऽ 10 लाख भेटत। हे भगवान! ई बुद्धि सीख लेने छियै। केना के यहाँके समझा भाईजी? ओहिमे एते सुविधा छै, यहाँके कागज पत्र देखा दही ने, हर चीज छै यहाँके। कोनो ओहिमे टूटी फूटी कोनो बात व्यवस्था भए जेतै, ओकर पूरा जिम्मेवारी हम। हमरा चिन्हल यऽ? की नाम भेल अपने? राम खेलन नाम छी हमर। ए, राम खेल। हमर एहि सब पछवरिया टोल में दू टोल हटि कऽ मात्रे यऽ, यहाँ गाँव से दू टोल हटि कऽ। ओ मधौ जानै छियै? हँ। मधौ हमर घर। ए, ठीके छै, नहि कोनो बात। अथी की कहै छै जे तऽ खाना साना खा लेब तब जा, हमरा कनि जरूरी छै। ए, यहाँ सुनि ने लिअ भाईजी, हमे देखियौ, यहाँके सम्पत्ति के कमी नहि छै। उ चीज कोई भी चाहे छै, कोई भी my बाप सम्पत्ति चाहे के छै। कमी नहि छै तऽ की करिए हम, फेकना घुरिए? जी नहि। बैंक में दए के जमा केने घुरिए, लोक के धनिक केने घुरिए? सम्पत्ति के कमी नहि छै तऽ नहि, से नहि कहै छै। हमर कहैके भाव ई भेल जे यहाँ जे छै कमती में पढ़ल लिखल आदमी छियै, बुधियार छियै, तब ने दू पैसा दू टा सम्पत्ति अर्जन छियै। कमती में इहो कागज के बात बुझियौ, हमरो बात बुझियौ। हमरा कथी लेते समझाबै छै? समझना हमर कामे छै भाईजी, बुझलियै? सही बात। मूर्ख ले जेबै तऽ ओ बात बुझतै? नहि बुझतै। जेहा बुधियार रहतै तकरे ले ने जेबै। यहाँ के नाम हमरा हँ, कहबै। गे, बैग नहि दिया, बैग नहि। ए, कथी भेलै छै बाबू? जाइ छियै बाजार, जाइ छियै ई ई ओहिमे यहाँ पैसा किस्ता हिंगो हिसाब तिंगो बेच, हिंगो तिंगो बेचै छै? जी नहि। सर, हम ओहे लाइफ इंश्योरेंस में काम करै छी, एकटा कर्मचारी तरह छियै। हमरो 2 पैसा दैया सरकार। आब ई नहि कहबै ई लोक के फुसियाबै पनियाबै छै तऽ इहो पैसा खाइ छै, से वाला बात नहि छै। ई की कहै छै बाबू? एगे कोन इंश्योरेंस के जे लाइफ इंश्योरेंस मरलो के बाद में टका भेटे छै? क्या ले लेबै आ तऽ हट, तहूँ वएह बात बजै छी। ना बाबू, नीक हेतौ। मरलो के बाद में टका भेटतै, तू टका लए कऽ हम की करबै गे? जीवतो में जब भेटत। मरिए जेबै तब टका लए कऽ हम की हम करबै? अच्छे ने बाबू। तू हँ छी, तोरा संपत्ति के कमी छ? तू की क्या लेना, नीक हेतौ। तू जा जा कभी यहाँ के 10,000 टका फसेलियो मर गेलै। बाबू, बहुते नीक हेतौ। 10,000 के भाईजी, उ चीज नहीं छै, यहाँ के जीवतो में पैसा भेटतै। 2 साल यहाँ किस्ता राखू, बाद बाकी जखनी काम पड़िए तखनी ओहिमे से पैसा निकाल के यहाँ काम करू अपन। ओहिमे बियाह तियाह नहि लगतै? कतौ कुछ होने लगतै बियाह तियाह, फ्री में यहाँ के हमरे रखला पैसा न हमरा दे। हाँ, यहाँ के दादा, यहाँ के कोनो गड़बड़ हेतै, कोनो घटना हेतै भविष्य के लागी, ओकर सरकार तुरंत क्षतिपूर्ति दै छै दोबर मिला के। हे दे के चाय बना दे, पीते तब जेतै। हम कने आबै तू बना। सुनू ने भाईजी, ओना नहि ने हे तेरी बुझै वाला मम्मी आदमी हमरो है। काम बेकार करै छै, अपनो काम बेकार करै छी। चाय तऽ पी लिया तब जाब, खानो खा ले तब जाब। हम तऽ पढ़ल बाबू, लिखल छियै। पैसा न एगे ई की बजै छै लाइफ इंश्योरेंस, ओहिसँ की होइ छै? नीक की हेतौ, होइ छै? क्या लाना बाबू? आ कहै जे छै जे ओहिमे किस्ता पर टका लगै छै तब ओने से टका भेटै छै। हमरे टका लगा हमरे टका दे। साल में यहाँ 5,000 रुपया नहीं जमा कर सकबै? कोनो मजबूरी भेटै ना बुझल। एक साल में 5,000 वाला खोलियो, कमे वाला खोलू ना। 10,000 वाला खोलबै तऽ बेसी हैत। ओहिमे जते लगानी वाला खोलबै किस्ता ओते हिसाब से बेसी लगत। कमे वाला खोलू, यहाँ के साल में 5,000 रुपया लगतै। ए सुनला बाबू, से बात। क्या? आ 2 साल चलत जो तेसर किस्ता जखनी आबै छै ने, यहाँ कोनो से पैसा रिटर्न चाही तऽ पैसा रिटर्न दए देत। हमरे वाला पैसा? हाँ, उ रिटर्न दए देत। बाद बाकी यहाँ के काम पड़ि जाय ने कोनो। बाबू, हाँ, कही ने। करे ला न। तू तऽ बलो से जिद करै छी के। नहि बुझै छ कच्चा न कता पैसा कनि जा कच्चा न। इंश्योरेंस हम करा लै छियै, कथी कथी करऽ पड़ै छै ओहिमे, केना के छै बात? ओहिमे उमर हिसाब से छै, बुझलियै भाईजी? हाँ। जेनाकि ज्यादा उमर भए गेल छै ने तऽ ओकरा कुछ पैसा हाँ कम लग बेसी लगबऽ पड़ै छै, ओकरा पैसा कनि कम उठै छै। हाँ जेना ई अहाँके कनकिरबी हाँ छी, हाँ हाँ एकरा नाम से खोलि दियौ, अहाँके बहुत कम पैसा लगतै आ ज्यादा फायदा हेतै। अपना जियत में तऽ सब कमबै छै ने, लेकिन मरलो के बाद में धिया पुता के 2 टका के उन्नति हेतै, उ काम करऽ पड़तै ने। मतलब हम मरियो जेबै तऽ ओ ओकर फायदा देतै? बहुत फायदा देतै। क्रियाक्रम के लेल एक बार कच्चा बाबू क्या? क्रियाक्रम के लेल 2 लाख रुपया कंपनी ओहिना फ्री में दै छै, तब 5 लाख जमा हेतै, 4 लाख तऽ 5 या 15 लाख रुपया कंपनी दै छै। चलू ठीक छै, अहाँ जे छै ने चाय ताय पीऊ तब जायब। आ हमरो सबके छै जे विचार करै छियै, पहिलुका किस्ता कते लगतै? पहिलुका अहाँके जते खोलेबै तते। जाहि हिसाब से यहाँ खोलेबै ताहि हिसाब से पैसा जी, लगतै। जी, जी। जे 10,000 20,000 के 50,000 हाँ, हाँ, हाँ। 5 लाख के खोलाबियै कि 10 लाख के खोलाबियै, सही बात छै, ताहि सही। हिसाब से हाँ, छै। हाँ, तऽ ठीक छै, 10 हमरो लाख विचार वाला कए खोला। काल्हि अहाँ आयब 8 बजे आ ओहिठाम जे छै सब कागज। यहाँ के पड़ोसिया करेलक परसुख में। तऽ ठीक छै, तऽ हमहूँ करा लेबै। ओकरा जे कहलियै ने तऽ उ बात बुझि गेलै, आदमी काल्हि बढ़िआँ जाउ। छै। बाबू, हेतै, 10,000 कहलकै। हेतै हेतै, हम बेटिए के नाम से खोलि देबै। तऽ खोलि ने दियौ। हाँ, बेटिए के नाम से खोलि देबै। आ ओ कनी दिन में जाबे जिए छै ताबे क्या दै जाउ छै? नगरीता लऽ जाउ, अपन नगरीता न लियौ, परिचय कार्ड। ए उ आधार कार्ड? आधार कार्ड। हाँ, तऽ से हम लाबि दै छी अहाँके। अखनिये लिख दै छी। जो जो जे आधार कार्ड देने बैग में हेतौ, 3 वाला बक्सा में तो ओहि घर में जो नहीं यार अखनी नहीं, आब भोर में जो ना, भोर में जो। एते बात कहलू भाई, आ तब कहै छियै भोर में यौ। भोर में जो ना, आब बुझियौ जे हम करा लेलहुँ लाइफ इंश्योरेंस से बैठ गेलियै। तत्काली हम हमरा आधार कार्ड दिअ ने, हम ओ सब लिख पढ़ि के सब चीज राखि दै छी। पैसा यहाँ काल्हि जमा टेंशन कर नहि लिअ। पैसा काल्हि जमा कर। अहाँ टेंशन नहि लिअ, पैसा हमरा अहाँके काल्हि संगमे सब कुछ दए देब, बुझलियै ने? लिअ तऽ चलू। टेंशन नहि लिअ, नहि चाह चाह चाह? ना, चाह नहि पियब। हे, खाने खा भाई, हम चाह हे, दालि भात तरकारी आ धनिया चटनी भेल छै। फील्ड में खटै छियै ने भाई। अरे सुनू ने, भैंस लगै छै बियाल छै, भैंस नहि लगै छै पर्रू बियाल छै। बुझलियै, दूध दही पर्रू तऽ बियाल छै भात। भैंस। ठीके छै, बढ़िया बात छै, लेकिन चाय नहि पी छै। फील्ड में जाइ छी ने हम सब ए, आ अहाँके 10 गाय से बना दैया। 10 गोड़ द्वार पर जाइ छियै, 10 रंग चाय पीबै में पेट में कनि भूख तूख कनि गड़बड़ भए जाइ छै, बुझलियै? चलू, चलू, ठीक। लिअ तऽ काल्हि हम सवेरे हमरो राज बिराज तक कने छोड़ि दियौ। चल चल चल। हाँ, चल, लेकिन हम ओहि रस्ते में ओहि दोसरे गाम में रहि जाए। आ तब दोसर गाड़ी पकड़ा दे मोटरसाइकिल, अहाँके तऽ बेसी चिन्हार यऽ। हेतै ली। हम लेकिन हे करे बेटा, करबै, छोड़बै नहि। पछुआ देबै तऽ बहुत हम तऽ काल्हि अहाँ छोड़बै नहि, चाहे जेना अहाँ पकड़ दियौ। हाँ। अहाँके छोड़बे नहि करब हम। नहि तऽ पछुआ जेबै ने तऽ। ए, पछुएबै कथी लए?